भिखमंगा टोली के प्रधान ढोरबा कुमार, अहाँ सबके झगड़ा झाँटी के देखैत हम ई फैसला लेलहुँ हन कि आइ जे है अपने सबके क्षेत्र हम बाँटि देबै, बुझलियै? जाहि क्षेत्रमे अहाँ रहबै ओहि क्षेत्रमे ई नहि जेतै, आ जाहि क्षेत्रमे ओ रहतै ओहि क्षेत्रमे ओ नहि जेतै। ताहि दुआरे एहि फैसलाके हम लेलहुँ हन। हम एहि भिखमंगा टोलीके प्रधान छी, ढोरबा कुमार। प्रधान साहब। हाँ। तो हमरा टोन इलाका दे। नहीं प्रधान साहब, हमरा दिया टोन इलाका। ए टोन इलाका दिया है? अहाँ के टोन में क्या पाई कौड़ी देत? हाँ प्रधान साहब, हमरा देबो करते। हमरा देते ने प्रधान साहब। हाँ। हमरा दिया न। रे टोन में तोरा सबके जगह नहीं भेटतौ, टोन में हम ही रहबै, बुझली कि ना बुझली? टोन में दिया प्रधान रे, ओतऽ साहब। ज्यादा पैसा पड़ै है, हम प्रधान छियै भिखमंगा टोली के, तऽ हम ना जाय टोन में तहसील करबै। प्रधान साहब, हमरा गांव में नहीं दिया, हमरा टाउन में दिया। नहीं नहीं, तुमको गाँवे घर ठीक है, बुझा कि नहीं? प्रधान साहब, गांव में ज्यादा लोग नहीं दैत रहे छै। सब मार के भगा दे है। मार के भगा त नौकरी तू कथी ला करै छ रे? बेलार बाबी टीम से बाहर हम रे, हमरो नहीं दै छलै पैसा जैसा में हम शुरुआती केने रहियै, लेकिन देखी हम हाथ में केना केना के बान्हि लेलियै। लोक देखते जे कोई बेचारा बेकम्मा है, तुरंत पैसा फेंक दै। बात करै है का एक्टिंग जो नहीं है बे नहीं, आ हमरा मार के बेला दै है। तो बता दिया ना ऐ, प्रधान साहब। उठ उठ उठ, चल के देखा तू केना चलै छै। ना के चलै छियै। हाँ ठीक से, मतलब जे है लंगड़ा के पूरा जे है होय के चाही एक्टिंग, बुझला कि नहीं? अन्ना के। हाँ, आ एक्टिंग अहाँ केना करै क्षेत्र में? खड़ा होकर देखाउ त। एक्टिंग में एकदम नहीं कमी होय के चाही, पूरा जे है ना एक्टिंग देखाइयो जे लोग कहते अबला नारी है आ तुरंत रुपया फेंकते। देखाउ एक्टिंग केना करै छी। राम नाम के कर ले भजन, राम राम के कर ले भजन, होगा तेरा उधार, होगा तेरा बेरा पार, होगा तेरा बेरा पार। हाँ, इधर थोड़ा सा और इमोशनल में आओ, इमोशनल लेबी तब ना जे पाई लोक देता। आई केना तू एक्टिंग करै छै के? हाँ। हाँ। ये दाई माई सब, ये बाबू भैया कुछ खाए ला दो दू, 2 रुपया दो दू, हमर बच्चा 4 दिन से भूखल है। देख ली, देख ली एक्टिंग। आए बेचारी के मुंह कान दे के के ने पाई देते? ये दाई माई सब, ये कोई अंगना घर में नहीं छे गे, ये गरीब बुढ़बा के कुन दान दक्षिणा दो दीही, बड़ भूखल प्यासल छी। खुश रह, तोर बाग हमेशा हरा भरा रहतौ, तोर घर धन दौलत से भरल रहतौ। खुश रहबे, आबाद रहबे, बुझले? नीक जकाँ रहिए। ठीक है, चलै छी। मुझे गरीब की यही है दुआएं, औलाद वालों फूलो फलो। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। बाप रे, एते दूर अयली कोन। जियत रह बौआ, जियत रह, जियत रह। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। गे दाई माई साहब, गे कोई नहीं छे गे, 4 दिन से भूखल छी गे। दाई माई साहब कहाँ जे कोन क्षेत्र धरा देलखन प्रधान जी। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, सदा न रहा है सदा न भगवान करे तू जियत रह लला, जियत रह बौआ। सदा न रहा है सदा न रहेगा, जवाना किसी का नहीं चाहिए। बाबू के हमर सुना, जियत रह, जियत रह। एक बटिया के पैसा लऽ जाइ छलियै से ई क्षेत्र में अभी दिन होत नए समाना, सब दिन होत नए के समाना, सब दिन होत नए के समाना, सब दिन होत नए के समाना। एक दिन राजा हरिश्चंद्र के कंचन भयो खजाना जी, कंचन भयो खजाना। एक दिन राजा हरिश्चंद्र के कंचन भयो खजाना जी, कंचन भयो खजाना। एक दिन राजा हरिश्चंद्र के कंचन भयो खजाना जी, कंचन भयो खजाना। ए दाय my कोई चाहे एक रुपया देना है। जियत रह बबुआ, जियत रह, खुशी रह। कोई दे है खाए पिए ला देना है। राम के जप ले भजन होगा तेरा उधार, होगा तेरा बेरा पार, होगा तेरा बेरा पार। राम राम के जप ले भजन, राम राम के जप ले भजन होगा तेरा उधार, होगा तेरा बेरा पार, होगा तेरा बेरा पार। हे अबला नारी के किनको ने माया लागि रहल छथिन जे 2 4 5 रुपैआ हमरा दऽ देतै। भूख से तऽ हमरा पेट में बघा लागि रहल यऽ, चलल नहि जाइत रहल। आब हमरा देह में जे छै से कोनो टच नहि यऽ, कोनो जान नहि यऽ, केओ नहि माया दया लागि रहल छथिन। बाबू नीके रहू, अबला के जे छै से हाँ तऽ आबि गेला तू सब? हाँ प्रधान जी। हमहूँ तऽ एखन आबिते छी। रख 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 पैसा रख। ओहि फोन पर रखू ने। ना रुक रुक रुक, पहिले डायरी मेंटेन कऽ लै छियै। हाँ, एक हमर कते हिसाब आदमी लिख लिअ। तहसील कऽ के लेले हन से। ठीक छै प्रधान। हमरो हिसाब ठीक से लिख लेब। आब ड्यूटी खत्म हो गेलै तकरा कोन काज। रख, हाँ निकालै छियौ। हाँ बात सरलैया कते तू हम तहसील लेलियै कऽ के आठ लेला? सौ रुपैआ। कथी? 800। हाँ सरलहिया कुमारी 800 रुपैआ। आ हमर लिख लिअ। चुनालाल। हाँ 500 रुपैआ। आँ? 500। चुनालाल 500। तोरा एते कमजोर किया भऽ गेलै क्षेत्र रे? की करिए, एगो गाँव छूटे गेलै ताहि दुआरे न। समय से पहुँचै नहि, जब पहुँचबी नहि तऽ कहाँ से भेटतौ। हाँ चुनालाल 500 रुपैआ। मरलैया तोरा कते हो? 700 रुपैआ। मरलहिया देवी 700 रुपैआ 13 गो पाइ। 700 रुपैआ 13 पाइ। 13 पाइ। चल आब जे हम टोटल हिसाब कऽ के बता रहलियौ हन। आ प्रधान जी अपन वाला लिख लिअ न। कथी? हाँ अपन। ओ हाँ हाँ तऽ सही बात कहला, सही बात कहला। हिसाब मिलल रहते अहाँ अपनो न। लिखबै तहने अरे चारि हम आदमी तऽ के बिसरि गेलियै, हमर है 1307 रुपैआ। प्रधान जी हाँ अहाँ के सबसे ज्यादा केना भऽ गेलै? हमर हाँ गे टन में न हम रहै छियै, आ टन में तऽ जानते छी खाली जे रुपैआ पैसा के शहर छै। ए सोना वाला दोकान, अथी वाला दोकान, दुनिया के दोकान तऽ दोकान प्रधान जी। हाँ आइ हमर हिसाब कऽ देब, किया तऽ हम आइ भुल्ली महीस लेबै। हाँ सब हिसाब आइए कऽ दै छियौ ने। आ प्रधान जी हाँ हमरा बगल वाला जमीन जे छै से बिक्री छै डाक देवला, आइ हम लऽ कऽ रहबै, हमरा हिसाब कहिए दिअ। अपना सबके जे कमाई है हाँ प्रधान जी वो अफसरो सबसे ज्यादा एकदम है। ठीक कहै छियै प्रधान जी। या 2 रुपैआ के पाउडर दे पर छीट लै छियै, आ ई पुरनका कपड़ा पेर लै छियै, आ चारू इलाका घुमि के जे छै आ झोरि के ओतबे लऽ नहि अबै प्रधान छियै। जी, खर्चा कुछो नहीं, आमदनी 2 महीना में 5-5 जे छै से गुदरी तेथरी बान्हि लेलियै आ तब जे छै से एना कऽ आ फेर हम अपना जे छै से घरमे तऽ सजले रहबै तऽ तेँ दुआरे जे छै हम खुशसँ कहि रहल छी झलकत हमरो जबनिया हो प्रधान जी जैसे पलट के पनिया हो तनी दे दा दादा ला ले ला ले ला ले प्रधान जी हाँ। आ हम कहै छी हम ना रहब सैया हाँ, हाँ। माटी के घर में पक्का पिटबाई बै बलम जी ओहि पटना शहर में पक्का पिटबाई बै बलम जी। अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा अच्छा हम चुना लाल नहीं हम भीख मंगा हम चुना लाल नहीं हम भीख मंगा हम सरलहिया नहीं है भीख मंगा हमर लहिया नहीं है भीख मंगा हम धर्मा कुमार नहीं है भीख मांगा हम चुना लाल नहीं है भीख मंगा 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 भीख मांगा।